दोस्त यौ, यौ दोस्त, बाप रे बाप, ई तऽ बुझाइ छै जनेर चढ़ल छै दोस्त हमर। दोस्त यौ, दोस्त उठू कहुना कहुना के। दोस्त यौ, कहू। जनेर तनेर चढ़ल छलियै यौ? नहि यौ, नींद आबि गेल छलै। देखै छियै ने, गर्मी तते छै, की कतऽ करबै? गेल छलियै? भरि राति जगले छियै? भरि राति बुझियौ जगले छियै। ततेक तऽ गर्मी आ ऊपर से मच्छर तते काटैया। बाप रे भाई, बिजली वाला तऽ आओर तंग कऽ के छोड़ि देने अछि। न मत पूछू ई सबके बारे। हम गेल छलहुँ दोस्त ससुरारि। आइया? हँ। आर तोरी में। हमरा ससुरारि मे छल मेला। ओतऽ से हम देखियौ अहाँ ला की लेलियै ग। कथी छियै यौ? देखियौ, पाइयो ने छलै दोस्त, कनिये लेलियै, कहलियै दुनू दोस्त मिल के खेबै गाम पर। एक नंबर बात छियै। छै ने? आ दोस्त, कएटा छै यौ? देखबो नहि केलियै ओतऽ। एक, दू, दोस्त, तीन टा अछि। बाप रे, जुलुम भऽ गेलै। तऽ ई खेबै, बाँटबै, एना करू ने। हँ। दूटा हम खा लै छी। हँ। आ एगो अहाँ खा लिअ, हम लऽ कऽ आयल छी ताहि दुआरे। नहि यौ दोस्त, देखियौ, हम छोट छियै, अहाँसँ छोट छी ने हम कनि दुलारुओ छी, तऽ दूटा हमरा दऽ दिअ आ एकटा अहाँ खा लिअ। नहि दोस्त, हमर पेट देखियौ कते टा के छै। से तऽ पेट नमहर अछि, लेकिन हमरा हमरो बेसी भूख खाइके लगल छै। छै। एना करू, फैसला एगो कऽ लिअ। की? सुति रहू। आ देखै छियै रातिो भइए गेलै। हँ, राति तऽ भइए गेलै। रातिमे जे नीक सपना देखबै, जे भगवान के देखबै ने, से भिनसर मे दूगो खा लेब। लेकिन भूख लगल छै दोस्त। नहि तऽ से नहि हैत, तब फैसला तऽ करऽ पड़तै ने, नहि तऽ दोस्तीमे भऽ जायत कुश्ती। अच्छा, ठीक छै, लिअ। तऽ लिअ, राखि दियौ आ सुतू। लिअ, सुतू। दोस्त, दोस्त यौ, दोस्त बुझाइ सुति रहलै नींद से। आब कोन उपाय लगेबै? एक बेर आओर देख लै छियै दोस्त। बाप रे, सगबगाइते छै यौ। आब खा लै छियै, देखल जेतै भिनसर के देखलकै। बाप रे बाप, जिलेबी मीठ जे लगैया। आहा, और रुको रुको। बुझाइ तऽ छै भिनसर भऽ गेलै। दोस यौ, अ दोस, दोस, हाँ हाँ यौ दोस, दोस की भेल दोस यौ? देखियौ तऽ भिनसर भऽ गेलै, अहाँ सुतले छी एखन तक। बाप रे बाप, दोस बड़ मीठ लगै छै यौ। कथी यौ? ओ दिन काल्हि तऽ गेल छलियै ने ओ बियाह मे। हाँ। टगरा के बियाह मे। हाँ हाँ। बा रसगुल्ला रहे, बड़ मीठ लगल छलै दोस। से एखन तक मीठ सुतले लगै छै। सुतले मीठ लगैया अहाँके यौ। बाप रे बा, की कहब दोस। अच्छा तऽ आब की करबै आब? सपना देखलियै राति मे? हाँ हम तऽ देखली, एकदम बड़का सपना देखली। की कहू दोस्त, दिल तऽ खुश भऽ गेल। बाप रे, सपना तऽ हमहूँ। अच्छा कहियौ दोस्त, की सब देखलियै? हाँ हम सुतली तऽ सपना में देखली शंकर भगवान कैलाश पर्वत पर गेलिए, ओतऽ से पार्वती और से गणेश और से भेंट मुलाकात भेल, घुमली फिरली, ओतऽ से चलि गेली विष्णु भगवान ला, ब्रह्मा देव ला चलि गेलिए। एते देर घुमि के तब बखन देखै छी तऽ भिनसर भऽ गेल। बाप रे बाप, बड़ चिकन देखलियै दोस्त। अहाँ की देखलिए? दोस्त हमरा से नहि पूछू। किया? हम बड़ खराब देखलू सपना। नहि नहि, तऽ कहबै नहि तऽ फैसला केना हेतै? कहऽ तऽ पड़त ने अहाँके। दोस्त हमरा कहै के मन नहि होइए यौ। बाप रे बाप, एते खराब सपना देखलू, अखन से रुइया देखै छियै भगन भऽ गेलियै डरसँ, तेहन नहि तऽ सपना। कहुना कहुना के कहू ने, हम छी ने तऽ बैठल, नहि किछु हैत अहाँके, कहू कहू। अच्छा आब अहाँ कहै छी तऽ कहऽ तऽ पड़तै दोस्त। हाँ। की कहब, रातिमे जे सुतलू से हमरा सपनामे चलि आयल अहाँके कुंभकर्ण। अहाँ कहू कुंभकर्ण चलि आयल यऽ? कुंभकर्ण चलि आयल दोस्त। आब की कहू, हमरा कहैके मन नहि होइए दोस्त। नहि नहि नहि, कहऽ पड़त, कहियौ तब ने फैसला हेतै, नहि तऽ ई गड़बड़ बात भऽ बाप जेतै। रे बाप, आयल बुझलियै की? हाँ। एक लात मारल हमरा छातिए पर, अखन तक हड्डी दुखाइए दोस्त। अच्छा अच्छा अच्छा, कहू कहू आगू की भेल? आ हम जे उठलू अकचका के, हाँ, हमरा तऽ देखै छी एते टा के मुँह बाबल दोस्त, बुझलियै की? आ हमरा कहै जे रे जल्दी से ई जिलेबी खो, न तऽ हम तोरा खा लेबो दोस्त। की कहब? कुंभकर्ण यऽ? हाँ यौ दोस्त, डर से हम जिलेबी खा लेलियै दोस्त। सब खा लेलियै? डर से दोस्त, न तऽ ओ हमरा खा लेते। आब केना करितियै हम कहू? आरो तो हे भगवान, चलू चलू ठीक छै, भने खा लेली, नहि तऽ आइ हमर दोस्त नहि रहिते दुनिया में। ठीके कहलियै दोस्त। चलू कोई बात नहि छै, हम दोसरो दिना खेबै। अच्छा हेतै, चलू चलू। चलू। मुँह कान धो लिअ। अगर हमर वीडियो यहाँ सबके पसंद आयल हैत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब आ घंटा के निशान दबेने नहि भूलब। धन्यवाद।